भगवान, ई बेकार असगर एलहुँ हम। हम तऽ कथी? 2-4 गोटेक नेने आबितहुँ। भाय काटनी छी, नारी छी, धोतिया छी, देखो। हे, चुप रह, हे। जाय तोहर जाय। एकर मतलब भेलै तू हमर हमरा बतबै छै ई धोचिया कहीं के जाइ छै अगने अगने चुगली करै लए। आइ धोचिया आबै छै ने तऽ बढ़िआँ से एकरा हम मसाला लगबै छियै। ई बहुत भैंस गेलैया जेना धिया पुता भैंसै छै। कतेक अथी के छाउर फेंक देलियै ले। छाउर फेकै लए गेल रहियै कि चुगली करै लए गेल रहियै? हैं, बहाना छोड़ के बहुत आइ काल्हि अहाँके हम देखै छी। बाजि रहल छी आओर के पुतहु छै कि नहि? आँय, कतेक नीक जे छै साउस पुतहु में लगै छै जेना माय बेटी नाहित मिल कऽ रहै छै। अहाँके लगैया हरदम जे छै से नूने मरचाइ नाहित नीक नून रहैया। मरचाइ हमरा नहि लागल छै। नून मरचाइ अहाँ जाइ छियै हमरा खिलाफ करै लए, समझलियै? ई बहुत अहाँ नितराबै छियै आइ काल्हि, हम देख चुकलियै। ई पहिले कहू जे के मौगी मुनसा कहलक हन आ कि अहाँके माय फोन कऽ के सिखा हमरा देलक हन? माय तें नहि फोन करलकै यऽ। के कहलक? ई कथी टोला लए? में जकरा जकरा जाइ छियै ने कहै लए जे मौगी छोड़ी कऽ, से सब हमरा कहलक यऽ। बुझियौ। कथी कोन बुझियौ? जनमल बा डाही अहाँके कहै लए आयल हन ये? जनमल ई झगड़ा बा डाही। लगबैया, कनिया बात समझू, ई झगड़ा लगा रहल ये। अगर जे मौगी मुनसा कहने तकरा झोटा पकड़ के पट्टा निकालि देबै। झोटा पकड़ के पट्टा की निकालबै? अहें के पट्टा निकालि देत। अहें जाइ छियै चुगली करै लए, अहें कहै छियै हम कोन मौगी, केकरा उल्टा सीधा गारि दै छियै ओकरा। के के जाय? आइ तऽ लगै छै बाप पर हगनी लगै छै, सठिया गेलै। हम कोन मौगी मुनसा लग खिस्सा कर लगली। गेलियै हन एतऽ से तऽ दूरा पर माल जाल के देखलियै, गोबर के सुखा माल जाल के के खेत। आ हम जे एक भिनसरे उठि कऽ माल जाल के सानी लगेलियै, सब कुछ करलियै, नहि लगाबै झाड़ू उड़ू, बुझलियै? एके लाइट होइ छै, दोबारा नहि लागै छै। दोबारा आ लागै छै तऽ गोबर कथी? अहें गोबर आ ठोकलियै हन ओते, गोबर सब खेत के फेंक के एलियै। भोरे उठि कऽ एक भिनसरे उठि कऽ बसिया भात आ माछ खा लेलियै, भरि कऽ ठुसि लेलियै यऽ, आ हम अखनी तक भूखल छियै। सब काज काम हम अगना के करबै। करै छियै काम काज, हमरा देव लगैया सुति कऽ उठै छी तऽ फाक फाक करैया। अच्छा। तऽ तें दुआरे एखन खा लेलहुँ जे भेटलै। आब अहाँ कते बेर के खाना बनेलियै हन कि नहि, नहि बनेलियै हन तऽ से हम ई किया बतबू तऽ अपना तऽ ठुसि लै छियै, पेट भरल रहैया, आ ओ भात पछबै खातिर चलि जाइ छियै टोला मोहल्ला पर हमर शिकायत करै लए। आँय, आ ई जे कोठी सनके मोटा गेलियै हम, जे दुबरायल जाइ छियै अगना घरमे, कनि हाथ बटा देबै तऽ नहि हेतै? गे भिख मंगा के बेटी, आँय, हम तऽ नैहरा के खायल पियल छलियै तऽ 4 चक्कर जे छै से तऽ भेल हम छलै। नैहरामे कथी खाइ रहियै? खुद्दी खाइ रहियै नैहरामे? हमहूँ तऽ खायल पियल रहियै, देह केहन तोरा मोट बाप के रहियै। तऽ उपाये नहि रहो जे तोरा जे छै से फेर खाय लए हमर पियै। बाप के नाम आँय, ली। सही कहि रहल छी। दाँत तोड़ि देब हम अगर बाप के नाम लेबै तऽ। भगवान हो दाता दिनकर सबके बेटा पुतोह दिह, लेकिन यहाँ कुलक्षणी नहि दिह। ए दाता दिनकर सबके नीक सौस दिया, लेकिन ई डनिया सौस नहि दिया हमरा सनके। कखनो लगै छै कखनो गे, कखनो करै जते छी। तू हमरा करै छी तते तोरो जे छै माय के भौजाइ करतौ। माय के भौजाइ करतै कि की करतै, हम नहि ने ओहिठिना जेबै देखै लए। देखिए, आँखि पसारि कऽ अहें देखिए। जकाँ हमर माय नहि छै, अहें जकाँ हमर पूरा खानदान नहि छै जे माय के भौजाइ करतै, भौजाइ के हमरा माय करतै। हमरा कहै छै जते तऽ हम बर्दाश्त करै छी, अगर हमरा खानदान करै लोल पकड़ि कऽ तोड़ि देबो। छुतहरी के खबरदार बेटी कहै छी, तहिने। अगर हमरा एको बेर हाथ उठा देबै ने तऽ हाथ तोड़ि कऽ आ टांग पकड़ राखि देब हम, समझलियै? दैया के दैया, ई मौगी लगै छै सठिया गेलै हन। आँय, आइ जे छै लगै छै केना जे हम पुतहु छै, साउस छै। तू पुतहु छै तऽ पुतहुए नहि तोरा। अहाँ साउस छियै तऽ साउस जकाँ रहू, कपार पर नहि चढ़ैके कोशिश करू। अगर कपार पर चढ़ैके कोशिश करबै ने तऽ उठा कऽ हम पटकि देब। उठा के पटकि देबही। हाँ। आ ज्यादा अथी करबी बज्जर खसते घुंघरू बुढ़वा के, ओहि टटीबा अगुआ के, जेहन कुलक्षणी से बियाह कऽ देलकै जे हमरा कपार पर जपाल हो गेलै। घुंघरू बुढ़वा की करतै? घुंघरू बुढ़वा तऽ हमरा बज्जर खसा देलकै। अहाँ जकाँ साउस हमरा मिललै, एहि घर में एहन किस्मत भेलै जे हमर बियाह भए गेल एहि घर में। लोल पकड़ि कऽ ठोर ओदारि देबै। लोल पकड़ि कऽ कथी ओदारि देब? आँय, अगुआ के कोन कसूर छियै? अगुआ बियाह करै छै आइ तऽ थोड़ी बाप पता रहै छै जे आइ एहन जे हमर छै, साउस मिलतै हमरा नसीब बुझा मे। पड़ै जे आइ उठली हन आ राति में शायद बाप वाला गगरी उखड़ल हन, सएह देखलियै। हाँ, बाप वाला गगरी, हमर सैं जे कमबै छै ने से वाला गगरी उठलै या, बुझलियै? सएह हाँ, वाला आ गगरी ज्यादा उठलै हमर छै। जाकऽ देखबै शिकायत ना कहियो। करबै। शिकायत की, ओ जाइ छै ओहि बुढ़वा के, आइ हम बढ़िया से ओकरा धोती कहू तऽ गाम घर में जे एना हरे कर देत राम होतै? हरे राम हाँ, राम एहन गाँव राम सास हरे पुतोह भेलै। हरे। कहै छियै काका, कतऽ जाइ छै? प्रणाम। प्रणाम, प्रणाम। जाइ छियै कनि मंदिर सब एक अथी कनि प्रणाम पाती कऽ ओकरा लेबै भगवान के। मिरचैया वाली के ललमुनिया काकी के जे ओते झगड़ा लड़ाइ होइ छै से केहन घर में ओकरा कए देलकै या? कहियो सुखी से नहि रह सकै छै बुढ़िया के, हटोकना कच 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 दुनू साउस पुतोह के लड़ाइ होइते रहै छै। हम तऽ बच्चे से देखै छियै ओहि कनिया के, सब दिन से ओकर जे छै स्वभाव बढ़िया, पढ़ैयो लिखै में बड नीक हँ, रहै, की स्वभाव बजैयो में रहतै? बड नीक रहै। तते लड़ाइ करैत रहै छै हटू ने उठा पटक करैत रहै छै। हमे काल्हिो खुना हम गेलियै देखै छियै तऽ दुनू साउस गारि पढ़ै, जते गारि पढ़ै साउस तते से बेसी गारि पढ़ै पुतोहु। हे राम, हम की कहि सकै छी, कोन माने कोन संगतिमे की सीख लेलकै, मुदा हम ई केना बुझियै जे ओ कनिए टाके ओहिमे गलती छै, कनिया साउसके नहि छै। गलती की रहतै? साउस तऽ दुइटा बात कहै छै कि जे हाथी मुँह आ साउस मुँह बरजल जाइ छै, कतौ दुइटा बात कहिए देलकै तऽ ओ चारिटा बात ओकरा कहि दै छै, लड़ाइ लेकिन करै लए भिड़ जमाना जाइ ई नहि छै। छै, समय एहन छै, समय दोसर तरहके एलै हँ। समय एलै हँ जे अहाँ बहुत बेसी करबै तऽ ओहो बर्दाश्त नहि करत, कनियो मनियो आइ काल्हि बर्दाश्त नहि करै छै। ताहि दुआरे साउसोके कनि लवन्त हेबाक चाही जे हमहूँ बूढ़ भेलहुँ, हमरा की दबाइ, बस खाना कपड़ा ई 3 गो भेटय, हम किछु होइ छै घरमे कनि बाजि देलियै तेना आ ओ जे नहि छै, बेलना लए खाइयो कऽ पियो खातिर लड़ाइ उठि जाइ छै। एकरती जाकऽ समझायत के तऽ बियाह तऽ इएह ने करे ने छै, जाकऽ एकरती समझायत तऽ एकरती साउसो समझाते, पुतोहु साउसके तऽ नहिए समझाबऽ सकतै, ओ करे ने छै बियाह के लागतै अपन कहतै मिरचैया छै, वाली ठीक के छै, ई कहै जेना छै। नहि करबाक चाही। कहै छै तऽ आब 1-2 दिन हम काजो राज छोड़िके जे छै से एहिपर पहल करै छियै। पहिने तऽ हम जायब, ताहिके बाद नहि हेतै तऽ, लेकिन इहो सब एगो कोशिश करथुन। दोसर जे हम तऽ नहि जेबै कहै लए, हम जाइ छियै तऽ हमरा से लड़ाइ करै लए भिड़ जाइए ओकर ओना नहि साउस। जाउत, किछु बूढ़ पुरानके लए जाउ जे लज्जा हेतै, हम जकर ओहिमे गलती हेतै ओकरा कनि बढ़ि चढ़ि कऽ कहतै जे अहीं सबसँ जे छै से शेर नहि छी, अहीं बड़ पैघ नहि छी, बुझलखिन एहि सबके बात। आ हमरो हेतै ने तऽ हम कहै छियै, जँ हमरासँ फरिया गेलै, नहि फरिये तऽ फेर गौआँ समाज छै कि नहि केना फरिये। अच्छा, लेकिन अपना से कहतै तऽ एकरती बुझतै यऽ मुदा के हमरा तऽ एखन ई नहि बुझल यऽ जे साउसके गलती नहि छै, साउस गलत नहि होइ छै, साउसो जे होइ छै से बड़ा जबरदस्त आइ काल्हि होइ छै। आब होइल तऽ होइ छै जे होइ ओकर छै। हमर जवानी रखले ए दुनू लड़ैत रहै छै, दुनू टा उठा पटक उठा ठीक छै, पटक करैत रहै इहो छै। सब आबत, एहन हेतै जे इहो सब आबत, हमहूँ सब आयब तहन हेतै, फरियेनाइ आओर बढ़िआँ भए हेतै। ठीक। घुंघरू बुढ़वा के हट बढ़िया गेलक। से घुंघरू हट राखि गेलक, लेलक। आ सुनथिन, है सुनथिन, ई हिनका हम तकै छियै। हम हिनका घर पर हम जाइ छलियै ने, ई हमरा की तकथिन? हम हिनका किया ई नहि तकबै? पहिले कहथिन जे कहिया के दुश्मनी रहन हमरा से, जे एकटा तऽ हमर बेटा आ ओकरा गला में छै फांस लगा देलखिन। आँय? एकटा हिनकर बेटा केओ बियाह करेनहार जे छै ओ गर्दनमे फाँस लगबै छै। हम ओकरा छी कोन संगति, हम ई नहि कहबनि जे ओकर गलती नहि हेतै हिनका पुतोहुके, लेकिन हम जखन विवाह करलियै तखन तऽ सब किछु नीक रहै, मधुर वाणी, पढ़ैयोमे ठीक, अरे काज राज सबटा चुप करैत रहै। रहथिन। अपना जे छै से बेटा के कते सुंदर बियाह केलखिन, भाय के बियाह केलखिन, भतीजा के बियाह केलखिन, जे कते नु कनिया बहुरिया छनि, आ लेकिन हमरा जे कनिया बहुरिया देलखिन हन तेहन कुलक्षणी, अरे! फुटली नजर नहि हमरा देखऽ अरे चाहिए, ओही दुआरे खेल नहि ओही पहुँचऽ दुआरे दैए। तऽ हम कपार फोड़ै छी जे सबके तऽ अंगने छियै, सबके तऽ पुतहुए छै, सबके हिनका घरमे किया ई बात होइ छै? हम केना मानि लेबै जे हम ओकरे टा किया गलती छै? जनमल बा डाही के या की जे हैया। धछिया के बेटी जे अंगने अंगने खिस्सा करै छै, हम कतऽ अंगने अंगने अरे खिस्सा कम से करै कम छी? हमरा से बात करै छथिन तखनो हिनका गारि फुरै हम छै। की कहियै? है, सुनो। ई टटीरा तऽ दिमाग खराब कऽ के हमरा राखि देलखिन। हैं? नहि रहन तऽ जे छै से नहि करथिन, हमर बेटा कुमारे रहिते तऽ चलते। सटर सटर वाला चैन से गप तऽ नहि खाइ कर। छलहुँ, हे, चैन के नींद हे, सुतै छलहुँ। हमहूँ सौंसे टोल पड़ोस में घूमै छियै, हिनका मुँह जे छनि बजल, हिनका होइ छनि जे एखनो हमरा जवानी यऽ, ओकरा पर तरगै छथिन। आ जमाना एहन छै जे ठोर पकड़ि कऽ साउसके मारै छै पुतोहु, ओ तऽ ओहन छै, हम तऽ कहबै जे ओकर कोनो गलती नहि छै, ओ सज्जन सुपात्र छै। माय गे बुझलियै? माय। सबटा गलती हिनका रहै छै। दैया के दैया। दैया की? की बा टटीबा अगुआ के देखो। हे, माने ई ओकर सरलाहा कोनो के अंगना गलती मे नहि छै। फल्ला के अंगना मे जा जा के जे छै से भरि भरि दिन खिस्सा करैत रहै छथिन, एकटा ओकरा खाना खबर पीना जा। मदद अगर ई बात अगर कहथिन हाँ। तो जना ही ओकरा अथी ओकरा तऽ हम तऽ कहले एकर मतलब ई चढ़ा बढ़ा देलखिन। हम किया जा- खिस्सा कहि हे, हम मौगी छियै जे हिनका घर जाइ छै चल। हाय रे बा। अहाँके बहु जते खिस्सा करे हे, तऽ हम ओ करे ले पुतोहु जाइ छै तऽ हम ओकरा बजा बजा कहै छियै जे एना कर, खबर ठीक एना फायदा एना नहि हेतै। तहन चुपचाप हमरा अंगना वापस चलू। हाँ। चलू, हमहूँ घुरि कऽ जाइ ठीक छी छै। हमरा अंगना चलू, आ ये दूध के दूध आ पानि के पानि होइ। ठीक छै, हम अबै छियनि, हम ओना नहि अबनि, आब एक दू आदमी के संगे अबनि ताकि गलती ककर छनि से देखबनि, बुझलखिन? आ सटर सटर वाला गप गौआ के नहि ई कहतौ। दू आदमी के बुझलखिन कि कहती नहि? तऽ हमहूँ जाइ छी, आब सरपंच मुखिया आर के सबके लऽ के आबै छी। ठीक छै, आ आनू। जी पकड़ कर हम काटि नहि, एहने से है, अगुआ के एहि बेर- चलते एहि नीको बेर अगुआ छै, जकर खराब गलती भए हेतै तऽ जुर्माना करबै। बच्चर खसुआ बुझलखिन? टटीबा नीक उम्हर रहत। कतऽ जाइ छै? आगि लगतौ। जाउ तऽ अपना अंगना जाउ हम ने। अंगना नहि जेबै, हम जाइ छी। जब ई दू आदमी के बोलबै लए छै तऽ की हम नहि छियै? हम कोनो अथी अथी छियै, कम करनी छियै? हमहूँ छियै जैसे साथ ठीक छै, हमहूँ एम्हर जेनाइ छोड़ि दे, अपन काज छोड़ि दै छियै। आइ इएह फैसला भेल। हँ, हम कहै छी बाहरमे जे कमबै छियै ने, हमरा छोड़ि कऽ कमेनाइ बन्द करू। एना जे अहाँके माय करत ने तऽ हम बाप रे एहिठिना बा, नहि ये रहब। कनिया। समझलियै? ये ककरा से गप करै छी? हम अपन घरवलासँ। की कहब, एकटा बात राखू ने तब कहै छी। हँ हँ, एक सेकेंड रुकू, करै छी। बाप रे, सुनू ने, कहै छी, कहै छी कथी झगड़ा भेलै? लड़ाइ कथी होइया घरमे ओते? कथी के हेतै झगड़ा लड़ाइ? एक भोरे उठै छै आ दकची हरिया में भिड़ जाइ छै, खा लै छै भरि पेट के, थूसि लै छै आ बस निकलि जाइ छै गामे गामे छबे हमर के लिए शिकायत करै तहिना लए। गामे गामे ओहि दिना कलावती काकी ल तऽ फूलचनमाके माय ल कथी कथी ल किछु एते सोखर अहाँके बारेमे कहैत रह कहैत रह हमर पुतोह एहन छै ओहन छै आ ओहि दिना तऽ हमरो एक सए बात कहैत रह देखियौ कहैत रहे कि आ ओकरा हम तऽ- कहै छियै ने तऽ कहै छै कि कोन भैडाई कोन रानी कहलकै हमरे लए तऽ उल्टे बाजैत रहत कहैत रहे कि जे हम तऽ कल्ला पकड़ि कऽ थुरि देबै गेट ना मारि देबै गै मे ई करबै, एहन ऊ बात करबै। कहलक या तऽ, और कथी हमरे लए कथी कहैत कहै रहे। रहे कि की ना कहैत रह कहैत रहे कि रन कन्हिए ना और एक डेढ़ महीना और तकर बाद तऽ एकरा निकालबा दोसर पुतोह आनबै दोसर ओकरा पुतोह से लागतै? नीक आनबै से सब बाजैत रह बुढ़िया। आइ तऽ आबै लए तऽ धोचिया हाँ। के जे खैलकै या जे पेट में नहि सुनियौ पचै ने, छै ने से एतने मार बात। एर से हम ओकरा भात पचा सबसे देबै गाम अहाँके खेरहा करना फुरैया आ तब सुनलू या चुपे चाप हम ओकरा ला बाजैत रह जे हे दोसर लड़की छौ कतौ भाँजमे तऽ एकरा निकालि देबै आ हम गै दोसर माय। बेटाके कए देबै आबै छै केना ओकर हिम्मत हेतै हमरा घरवला दोसर के कभिए लाबै ना के रहू, ना और एगो बात कहै छी ओकरा ने बुढ़िया के हाँ। जे जे कहियो ने करने हेबै से आइ करबै हम हम तऽ कहै छी कए दियौ चाय तायमे बिक धए कऽ मारि दियौ एहन साउसके हम गै माय। देखलियै ने हमर साउस एहिना करैत रहै मारिते मारिते मारि देलियै अहाँ तऽ मारिते मारिते मारि देलियै ओ सरिनिया एहन छै ने जे हमरा सकैये लए नहि दै छै हम अहाँके कहब जेना जेना करै तेना तेना करियौ ने खाय पियैमे भनसा भातमे हरमाद उठा दियौ ने अपने देखियौ केना केना देखियौ करै छै जहर महर देबै तऽ टोला मोहल्ला के पता चलि जेतै हाँ। एहन बताबू ताकि केना ओकरा हम मारि एहन दियै बताबू जे कते झगड़ा करू कते लड़ाइ करू आ तरे तर जहाँ लड़ाइ झगड़ा होइए ओहिमे एहन ठाम मारू जे अथिए भए जेतै ओहि नहि बेटर रहि रहतै जेतै। बाँस हाँ। आ नहि बचतै बसली आ ये तऽ आबै लए दै छियै ओ जे लबना मुँह छै ने लबना मुँह तब हमरा हम तऽ एक सए पिटबै। बात बाजैत रहत जा से आयब ओना करबै ओना करबै हम तऽ नहि कहलहुँ हम अहाँके अहाँके मनके बात बुझै छियै दुनू गोरेके मन मिलै छै तऽ आबि कऽ हैया कहि देलहुँ नहि तऽ एहन यऽ अहाँके साउस जे ई टटीवा घुंघरू हाँ बियाह करा के फांस लगा के हमरा रख दल चैया वाली अपन साउस के एना चैया करै वाली, छी ओना केहन करै यऽ जे छियै। छेबे केलियै अहाँके साउस। हँ दाय गे दाय हाँ यह नून तेल लगा लगा के त घर के केते छै से केहन चुगलैया छी ए, नून तेल कथी सब झगड़ा शांत रहू अहाँ कथी नून तेल हाँ? कथी कथी कहै छी हमरा बारे में कथी एकरा कहलिए रहे कथी कहलियै से हम की कहलहुँ अहाँके पुतोह को एना सुनू ये बेटा जा बेटा के दोसर बियाह करबै हमरा भगेबै हम कखन आँय? केकरा बजलिए केकरा बजलियै हमरा आबि कऽ कहलक या ई अखन ई। तुरत आइए हमरा लगे हम कहलहुँ जे हम बेटा के बियाह करब तऽ ओना एते झगड़ा लगबै छी ओना बात रहिए ना हमरा ला हां जाना मैया के मैया, जब तक अहाँ बजलियै ना तब तक केना ये जनमल बा डाही पहिले चुप कथी चुप जनमल बा पहिले डाही? एकरा पूछ पहिले ई झूठ नहि कहै छै अहाँ कहै छियै कहै छै झूठ कौआ के पहिले अपना कान के देखै छै कौआ के नहि हम खेला कौआ कान के नहि देखै छियै कहैत रहिए ना हमरा ला से हम एहन झूठ नहीं बाज हे ज्यादा झूठ नहि बाजू छै जे ओना अहाँ सब हमरा पता छै आप भरोसा ये हाँ। लेकिन ई नटिनिया पर हमरा भरोसा नहि छै तोरा तऽ बुझलियै? पहिले बाद में फरियो बाद में हमरा से फरियाब बाद में। फुसकाही कथी के सत लबरी छै? झगड़ी सत भातरी सत भातरी कते झूठ बाजै छै नहीं और की सब न की सब कहै की सब कहै रहै? छै दोसर पुतोह आनबै दोसर हे ई करबै ऊ करबै आ मुँह जो ज्यादा लबर लबर हे, की होइ छै की होइ छै दोसर पुतोह जाइ छी ना जाइ छी हम हे, सुन। देखी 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 चुगलैया चलि गेलै जाइ छै। तोरा नीच नहि हेतौ जते झगड़ा लगा के चलि गेलही गे जनमलवा डाही अच्छा, अच्छा, अच्छा। ऊ नहि छै हे, सुन, हे, तू- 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 चुगलैया मक्कार छी अरे झूठी तू छी सुन बात अरे पहिले सखी, झगड़ा चुप कर कथी झगड़ा चुप तोरा जे करबै हम बियाह करेलियै हाँ बियाह कर लिअ तऽ तोहर की साउस जे सौंसे कहने पड़ै छै जे घुंघरू बुढ़वा एना केलक केहन कए देलक दुनिया हम तऽ कमौआ बर के लिए हाँ, सब तऽ किछु कए सुनियो ने देलियै कहै छी तोरा कथी के एकरा कमी एकरा पहिले भात एकरा नहि पचै छै तोड़ दो पहिले, आँय? पहिले देख लेथिन। हमरा बारे में उल्टा सीधा नहि सब तऽ मौगी बढ़िआँ छोड़ि कऽ से जे कहना छै घुरै से छै हमरा बाप रे बड़ बाप बढ़िआँ से इएह नटिन छियै इएह आगि लगबै छै हे। घरमे नटिनिया इएह खानदान जड़ से छियै बेटाके ई फाँसी जड़ लगा के ने हम मिटा हे, हे, हमरा लग बाप रे बाप ई कते आंसुआ भेलै हे, एहन आंसू नहि हेबाक चाही। हे, सुनू, बेकार हमरा पकड़ पड़ैए हिनकर हाथ नीच नहि हेतौ तोरा बाप रे बाप तोहर बजेले करबै छी। तोरा खानदान तोरा माय के तोरा बाप के हे, चुप रह, सारी चुप धोचिया रह, ऐसे ही ई बात साबित भए जाइ छै तू बदमाश हमरा छह। भगैबी हमरा तू हे, केकरा कहलौ हे, देख, हे, देख। जो जकरा से जकरा जकरा कहली अपन माय के भता हे भगवान ई बेकार असगर एलहुँ हम हम कथी? दू चारि गोटेक नेने आबि जाउ। भाय कटनी छी नारी छी धोचिया छी देखो हे, चुप रह, हे। जाय तोहर जाय जकर मतलब भेलै तू हमर एक अथी लाश हमरा हमरा बदमाश छियै। अखन किया लड़ै छह? अखन जहन लड़बै हम नहि एलियै तऽ तऽ एतबो हमरा तऽ किया लज्जा करऽ ने। हमरा किया लड़ना तू अथी करना हमर घुरै छै दोस्त दोस्तक बेटी छियह ठीक छै ओहि मास्टर जे हम कमेलियै तऽ कोनो एहन तऽ नहि छै जे तोरा कोनो अभाव कथी छह दुनिया ई छह बुढ़िया के समझाबू पहिले तऽ पहिले- ए आगि लगैना घुरै छै बैठ कऽ। एकटा बजबहक एकटा चुप रहबक तखने हम समझेबै ओ हमर मुँह चुप नहि छै हम कहि रहल छी बाजत बाजत जब एते नाम नहि भेलै हन भऽ तऽ गेलैया। गाममे, हम जे छै से एकरा नहि रखबै एकरा बाप के बोला छी ने अच्छा। तऽ सुन, दोसर कऽ देतै केना नहि हम बेटा के दोसर बियाह नहि, करेबै। नहि, हे, से कोनो आसान बात ई बेटाके जे दोसर बियाह करेथिन बुझलखिन तऽ आधा जमीन बाँटि लेतनि घर फाड़ि कऽ बाँटि लेतनि बियाह बजर मे खसा देबै। बजर आधा खसा देबै। आधा के जमीन के बैठल छै हे देखो, पूरा घर के कुर्सी जमीन देबो। कथी नहीं, नहीं, कनी कथी के हैं? छठे के कथी छानि के? देबो, पप्पा के छानि देबो। बुझलिही? कानून बारहे कानून से हम झाँटि कानून करे कानून होइ छै हे, सात हे, हे, ई देखियौ के नहि छै देखियौ हँ ई मुखियो पंच के सात कहथिन ने कानूनी के हम अपने जैसा कानूनी फरियावे वाली छी फरियावे वाली जोड़ा फरिया बाप रौ भाई बाप। टोला आगो लगे बिया फरियाबो सोम करबी से सुकर कम नहि छै हम पंचायती कहै छियनि करतै। जे ओहो मुखियो के बजेथिन ने आइ काल्हि की कानून छै ई सब तो आबि रहल छन हँ आ सब सब ई पुरखा जे सब पूछै छथिन जे हम गट्टा पकड़बै आ विदा कए देबै से नहि ना सर रे हेतै बाप आबे छै हमर घर में ई हम साहब, तोरा की करै एते छौ? कहते हैं लबरा लुच्चा जे छै साहब का केहन मौगी हम सब लबड़ा बियाह लुच्चा करै नहि छी हम हमरा बात नहि मौगी नहि छियै कहू खराब, हम तू हिनका छी। सही बात कहै छियनि कानून के बात कहै छियनि तोरा बज्जर खसतौ हे। तोरा ठनका गिरतौ तोरा पर जे छै से बिजली गिरतौ कोरिया फुटतौ तोरा गिर जेतौ जल्दी तऽ तू मरि जेबही। या बाहर में भैंस के मरि जेथिन हिनका अगोरा गिरतनि हमरा नहि झगड़ा करब भैया मरबे बात का हम बात बुझबै छियै तहन हमरा हमर बज्जर बेटा गिरतै के खरमजादी से बियाह कर देले ओने टूटी हमर बाटा ठीक बात है हरमजादी से केलिए तऽ तकर रास्ता छै ने आइ गाय आबै पढ़ै छै छथिन तोरा नीक से फंसा के हे देखियौ, देखियौ, फेर हाथ पैर छोटी देखियौ, देखियौ, हे,